जय मिथिला, जय मैथिली। ठीक एक वर्ष के बाद मोहम्मद शमी के टेस्ट टीम में वापसी भेलनि हेँ। ई इंडिया टीम में नहि, बल्कि बंगाल से ई खेला रहल छथि। एमपी के खिलाफ ई 19 ओवर में 4 मेडन फेंकला के बाद 54 रन देलथि, ताहिमे ई 4 विकेट लेलथि। आओर मोहम्मद शमीके मानल जाइ छै कि फेरसँ वापसी भऽ रहल छनि आओर फेरसँ भऽ सकैए आगाँ ई टेस्ट मैचमे देखैके लेल मिलता। तऽ ई शुभ संकेत छलै, हमरा लागल कि अहाँ सबके बता दी। आब देखियौ आगाँ की होइए। के एम पी के 167 पर पहिलुक पारीमे ऑल आउट कऽ देलखिन हेँ, जाहिमे कि ई 4 विकेट लेलथि आओर सब एक एक दू दू विकेट लेलखिन। ई सर्वश्रेष्ठ 4 विकेट लेलखिन हेँ। टेस्ट सीरीज जे ऑस्ट्रेलियामे होइवला छै, ओहिमे हिनकर नाम नहि छनि। ओहिसँ पहिले ओना तऽ बी सी सी I clear नहि केने छलै इंजर्ड छथि।